मुदा जखन कि जे व्यक्ति जीवनमे हरेक समय दोसरके आलोचना करैत अछि, निन्दा करैत अछि, ओ हरेक समय अशान्त आ दुखी रहैत अछि। तैँ हरदम सकारात्मक सोचबाक चाही। अपन जीवनके आगाँ बढ़ाबऽके लेल, अपन प्रसन्नताके लेल सेहो सकारात्मकता दिस ध्यान देबाक चाही। प्रसन्नतासँ जोड़िकऽ बराबर चर्चा होइत रहैत अछि जे फलाँ आदमी एते प्रगति कऽ गेलै, मुदा एकर बावजूदो ओ प्रसन्न नहि अछि। तऽ प्रसन्नता होइ छै की? एहिसँ जोड़िकऽ जखन हम आइ चर्चा कऽ रहल छलहुँ जे व्यक्ति आत्ममन्थन करैत अछि, अपन बढ़िआँ आ गलतीके बुझैत अछि, वएह व्यक्ति सहीमे प्रसन्न रहैत अछि।